अहाँ दियाबू ने, एकरा थोड़ी पता छै सिन्दूर के मायने की होइ छै। घिनौना काम कैलक, आगि लगै, बज्जर खसै, लुत्ती खसै, आइ ठनका। हमर पुतोह हमरा बेटी से अराइर करैत रहै छै, से नहि जाय। हम की करी? आइ 2 साल भऽ गेलै हमरा जमाके मरला, आ कखनो जे छै से नहि। आब तऽ इएह कहै छी जे आँय? अच्छा ठीक छै गे, ठीक छै, ठीक छै, तब राखै छियौ, हम खुशखबरी सुनबै छियौ। ठीक छै। बाप रे बाप, माय ये। कथी के खुशखबरी? केकरो शादी विवाह छै अहाँके घर? बाप रे, शादी विवाह! अहाँ जे कहै छियै हमर पुतोह हमरा हमरा देख कऽ, हमर बेटी देख कऽ जरै छै, हम कथी लए जरबै? हमहूँ चाहै छियै जे हमर ननदके एकदम ठीक ठाक रहै, बढ़िआँ से, जेना हम खुशियाल रहै छियै तेना रहै। कनिया, आइ तक तऽ 2 साल भऽ गेलै हमरा जमाए के मरला, कहियो नहि जे छै से हम नीक बोली बोलै छलियै, लेकिन आइ अहाँके जे छै से कोन तारा उगले हन? तारा नहि, देखियौ, ओ ककरो ककरो अथी दिमाग हमर कन्फ्यूजन भए जाइ तऽ कहि दियै, किएकि अहाँके बेटी कोनो काम काज नहि करैए, हाथ नहि बटबैए, तैयो देखै की छियै करबै हम कते कनिया? साइड लै छियै अहाँके बेटीके। कहाँ लै छै? अहाँ तऽ देखऽ नहि चाहै एना छी अहाँके। सुनू ने। हँ, की बोलू ने। पता यऽ? हँ। हँ, हम मायके कहने रहियै, हमर ननद दिया देखी लड़का उड़का कोइ, तऽ उएह कहने रहियै 1 महीना पहिले, बुझलियै? तऽ आइ हमरा बतेलकै माय। की की बतेलक? जे बतेलकै गे, लड़का बड़ बढ़िआँ छै बेचारा, लेकिन ओकर बियाह भेलै लड़का ने। बड़ बढ़िया छै। हँ। कनिया ये, कनिया ये, अहाँके मायके मुँहमे घी सेक कऽ आ घी सब करिए जे हमरा बेटीके लेल जे से सोचलक। देखियौ, जेहने हुनका समधिनीके अपन बेटी, तेना बेटीके ननैद तऽ बेटिए ने भेलै। लेकिन माय, एना सुनू ने, कोइ दिक्कत नहि ने? ये दाइ गे दाइ गे, कथी दिक्कत हेतै? सुनू, कनिया कहै छी। देखियौ, हमर अहाँ पुतहु छियै, अहाँके ननैद भेल, अहाँके बेटी दाखिल भेल, बहिन दाखिल, लेकिन- अहूँ तऽ ओकरा जिंदगीके लेल सोचबै। ना, शादी शुदा रहै, बुझलियै? ओकरा 2 गो बाल बच्चा, लेकिन हँ, ओकर मौगी नहि छै, मरि गेलै बेचारा। अच्छा, मरि गेलै? हँ, एकदम कोनो टेंशन नहि छै, भायमे अकेले छै, माइयो बाप नहि छै, असगरे बेचारा रहै छै, 2 गो बाल बच्चा छै, केना ओ। देखतै, नहि करतै? ओ दूगो तीन गो बाल बच्चा छै? दुइए गो छै। दूगो बच्चा हँ, छै। एगो बेटी, एगो बेटा यऽ, बुझलियै? तऽ ई बतबू, ओकर घरमे कोइ नहि छै खानदानमे, ओ असगरे छै, सब किछु छै, जथा पूँजी छै, तऽ हम माय कहलकै कि जे अपन ननदके ओकरेसँ कनिया। बढ़िआँ बियाह करि दी। चलू, एहि लए कोइ बात नहि। हमरो बेटी कोन कुमार छै? हमरो बेटी तऽ द्वितीय भेलै। हमरो बेटीके तऽ घरवाला मरिए गेल छै आ ओकरो बहु मरि गेल छै। तऽ इएह छै जे एकरा बाल बच्चा नहि छै, ओकरा दूगो बच्चा छै। तऽ ओकर तऽ अपने बच्चा मानि कऽ ओकरो पोसतै तऽ नहि हेतै? कनिया के पोसतै? कहै छै कि जन्मायल बेटा आ बान्हल घर ओ नसीबे वाली के देखियौ मिलै माय, छै। एना सुनू, दाइके नीकसँ समझा देबै, बेचारा बहुत शुद्धा छै, ओहो बियाह नहि करे रहै, गाम समाजके हमरे मारि समझेलकै, करि ले बौआ बियाह, ओहो बच्चे खातिर बियाह करै छै। कहलहुँ की कनिया? बुझलियै? गै माय गै, आ ये बच्चा सब तते देखै छियै भौजाइके टोला मोहल्लामे आ जे छै से सबके कते खेलै नहि बुलै छै, कखनो छोट बच्चा सब बड्ड प्रेम ओकरा तऽ रहै छै। कथी विचार यऽ? कहलहुँ की कनिया? हँ। तऽ अहाँके मायके नहि कहली जे लेनो देन आर करतै? अखन देखै छियै घरके अवस्था, कतऽसँ बेचारा करबै? नहि, सुनू ने, कुछो नहि लेतै। आ नहि बुझलियै? अगर अहाँके विचार होय तऽ बाड़ी वाला छै 1 कट्ठा, बेच कऽ आ ओकरा जे नहि छै से- हमरा की विचार रहतै माय? देखियौ, बेचबै तऽ हमरे घाटा ने अगर लेकिन देखियौ, ओकरा आब कुछो नहि चाही। उ कहलकै जे खाली बियाह भए जाय आ कनिया हमरा घर चलि आबे, बस, कोनो लेन देन कुछो। कनिया। उ पहिलुकी मौगी के फोन लगाइए बेचारी के फोन लगाइए ढेरी फोन लगाइए। सामान सब एक ओहिना कॉल हम पड़ल खाली समधिनी से बात कऽ लै छी आ तब जे छै से बियाह के दाइ के दाइ का लोग के लाउ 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 जल्दी। हाँ हाँ। हेलो माय, हे बात कर कनी माय से। हेलो। बाप रे बाप। हाँ समधिनी, हाँ, गोर लगै छियनि। कहलियनि कि जे बड़ नीक कयलखिन हिनकर बात बेटी। करू तऽ। तेहने हमर बेटी तऽ बेटिए भेलै ने, लेकिन सभटा बात हिनकर बेटी हमरा कहि देलकै। लेकिन कहलियनि कि जे परसुए खिना तऽ बड़ बढ़िआँ जे छै नीक दिन छियै। हँ हँ हँ, परसुए खिना देखथिन तऽ ओतऽसँ अयतै कए गो, 5 गो, 10 गो जे हेतै से अयतै, हुनकर जे भेलै से हम आगाँ स्वागत कऽ देबै। हँ, आइ पेठिया लगै छै तऽ हम ओतहिसँ जे लड़काके जे होइ छै इङ्गुर सिङ्गुर, जे कपड़ा लत्ता, से हम अपन खरीद कऽ लाबै छी। हमर ओकाइते हर चीज। 2 साल हमरा जमाएके मरला भऽ गेलै, एखन तऽ बुझियौ कि जे कते घर खुशियाल तहन राजकुमार सनक रहै आ चलि गेलै। हँ, तऽ ठीक छै, राख। हँ, जाथिन, बात राखू करथिन ने। परसुए। हँ, कहियौ। हँ हँ, ठीक छै, राखै छी। ओन्ने से फाइनलिए छै माय। कनिया। जखनी अखनी कहबै ने तऽ अखनी सिनुरदान भए जेतै। कहलकै अहाँके माय की से अगर आप विचार करियौ तऽ ई 2-4 दिन। हम कहलियै 2-4 दिन कतऽ, लेकिन परसू हमरा बड़ सुनू नीक ने छै। माय, अहाँ कहै छियै कि हमर पुतहु बजै छै, लेकिन अहाँके बेटी देखै छियै विधवा यऽ, एक तऽ भरि टोला बौआल घुरैए, सब बुलौना मारैत रहै छै, कथी लए जाइए नानी घुमै कनि लए? आब नहि जैते, आब तऽ भऽ गेलै, परसुए हेतै बियाह। अहाँ अथी केला कहै हैया छी। देखियौ, अइलै। बड़ नीक जे छै से भऽ आब चलि गेलै, कोनो चिन्ता करैके नहि छै। एना सुनू ने। के लग सुभे हे मना के करै छी गै? सुनू ने गीत गाद नहि हेतै बुझलियै। एक तऽ बेचारी पर पहाड़ टूटल छै, गीत कथी लए कहै छियै? छोड़ू ने। आइ जे बाबूजी रहतियै तऽ कते नीक सोचतियै एकर बारेमे। कन्या। अच्छा एना सुनू, एकरा बाप के की हाल लै छी ना? अच्छा अच्छा अच्छा। की हमरा जमा के लै छै? बेकार बेकार नाम लए लेबै माय। बीतल बात अहाँ की? अच्छा छोड़ू ने, छोड़ू, माफ करि दियौ। दाइके नीकसँ समझा दियौ, उएह सब बारेमे बताबियौ, ठीक छै? की विचार यऽ दाइके, तब तक अथी करियौ। हम आबै दाइके। छी सब्जी चढ़ा कऽ। एने सुन, बैठ, कहै छौ बेटी, कहियो आब नंगरा घरसँ नहि कतहु जइहेँ। कनियाके जे छै से माय लगेलकै हन ओहि पुबारी टोलमे से बड़ सुन्दर एगो लड़का छै आ ओकरा खाली कथी लगेलकै? इएह छै तोरे बियाहके गे। बस देखी केना मुँह चमकऽ गे। आँय, लगै छै धुतुर मुँहे नहि चमकलै गे। हम नहि करबै बियाह जो। ये पागल छी गे? मैया के मैया, बड़ सुन्दर छै, घर बर सब छै आ दूगो जे छै से बच्चा छै। छैत रहल दे, हम दोसर जगह गजन भौजा आर सबसे सुनबे करै छियै। भौजा भले तोरा मुँह पर जे छै ने नीक नीक गप बोलै छौ, मीठ मीठ बोली रतन बोलै छी, तोरे से छुरी कलेज काटे छी। गे पागल छी तू? सब लगल हाँ, जा अखनी सब लगल सुन, सब लोग लगल जा के बोलै छै अखनी कि अगर अखनी अगर हम मरि जेबो, बाप तऽ नहि छौ। आँय, अगर हम मरि जेबो तऽ भाय भौजा केकरा के होइ से छै? तो कते दिना अखनी के मरबी देखतै? से। आँय, कोनो प्राण सब छै? लगल- कखन के छै लव घर में आगि लगलै कि पुरान घर में आगि लगै कि मिट्टी के सब बर्तन टना सब लगै लगल ते जाके उड़ि बोलै जाय। छै की भौजा केहन छै या कि जमाने में सएह के खाए के बैठले आ तें- भौजा गे, भौजा चुप। अपन भौजा अपन नैहरा में बाजू बियाह सुन। करेते। रुकी भौजा- ने, हमरो गप सुन ने। भौजा अपन नैहरा में बियाह करेते, ओतऽ हमर और हटीस गजन हेतै। कुछो नहि गंजन हेतै। भले हम अरे, एगो भले हम एगो नंगरा लुल्हा भिखमंगा के हाथ पकड़ लेबै, लेकिन भौजा के गाम के हम नहि पागल बियाह छी गे? करबै। वएह भौजाइ तोरा ला नीक जे छै सोचलक। कुछ कहै छै नहि कि सुन सोचै हमर छै। बात, कहै छै जन्मायल बच्चा आ बान्हल घर ओ नसीबे वाली के मिलै छै। हाँ बात किया ने हाँ, समझै छी? नसीबे वाले के मिलै छै। भले उ जे रोड पर बैठ के भीख कनिया। मांगे ने। ये कनिया। हँ। एने सुनियौ तऽ। आबै छी। जे बात समझ आब तू हमे भौजा नहि, हम कुछ नहि समझो, हम नहि करबो बियाह, नहि। मानि गेलै माय। के ई छौरी की बजबल छै? ये अंट संट बाजि रहल छै कि हिरिंग भिरिंग की कहाँ बोलै छै? हिरिंग बिरिंग। देखियौ माय, ओ तऽ पूरा बात फाइनली भए गेलै। अहूँके पता यऽ, अहाँके बेटीके पता नहि कथी। एना सुनू तऽ दाय, माय अहाँके लिए नीके ने सोचैया, अहाँ किया एना करै छियै? हमे नहि करबै बियाह तियाह। ऐ गे, हम बियाह नहि जमाने हम कऽ लेलियै हँ, जमाने सुन। में साग खा के बैठ रहलियै तऽ की हम आओर बात दोसर के थोड़े जेबै खाय एने लए? बात हम कऽ लेलियै हन। परसुए जे छै से कुटुम्ब बारात लऽ कऽ अयतै आ परसू तोरा जे छै बड्ड नीक दिन बारात छै। लए के एतै ने, जे छौ घर में ओकरा बियाह कर दिए। एहन हमरा पुतोह ए, के एना बियाह कऽ सुनू देबै। तऽ एना किया नहि डराबै छियै एते दिन से? नहि, अहाँ जब चलू, जे भेलै भेलै, पहिलु घरवला जे भेलै भए गेलै। टोला मोहल्ला में सब ताना मारतै, उलाना मारैया। पहिलुक ई घर वाला बतबू। जे नसीब में लिखल रहै छै ने वएह होइ छै। अहाँ लोग लगल तऽ जाके ई नहि पहिले बोलतियै। कह, तू सब दिना कुमारे रहबही? नसीब अथी एना कुमारे नहि रहबै। मासो मासे के जिंदगी जे छै तोरा आरके शुरू से लए कऽ अभी तक हमर डिसाइड कुमार रही तऽ तोरा हम बियाह केलियो तऽ ओहो जे छै से दुनिया से चलि गेलै। तऽ एहना नहि होइ छै, एगो कुमार चलि गेलै तऽ दोसरो चलि कुमार गेलै। से लए कऽ अभी तक डिसाइड करली ने, एना तोरा सुनू सब तऽ। गप मानली, आब ककरो ने मानबो। अच्छा, तोरा मोनमे एना की छौ? सुनू ने, अगर नहि मानबै तऽ गाम पड़ोसी सबटा टोला मोहल्ला ताना मारतै जे केहन भौजाइ छै, मसमात के राखने छै, हेना हेना। अहाँ जे आ बोलै छियै काल्हि तऽ हमरा के ताना नहि मारै छै? नहि, ताना के आ काल्हि के कुछो ऊँच नीच अगर मने के बात छै, हम नहि कहै छी। अहाँ जे बोलै छियै लोग लगल कि जवानी में सए के खाए के बैठले, हेना छै ओना छै, तब हमरा लोग दाइ- ताना नहि मारै छै? दाइ भौजाइ हमे की नहि कहतै? कहलियै कुछो। समाजो लोक कहै छै, सब कहै छै कि जे आइये ललमुनिया, अहाँ जे छै अहाँके घरवाला चलि समाज गेल लोक तऽ कहै छै ने। बेटियो के लेल तऽ सोचबै, बेटी के समाज लोक जवानी कहै- केना नहि यै, करतै? एना आइ बियाह सुनू कऽ तऽ दियौ। ई कहैया बियाह नहि करबै, बियाह नहि करबै, आ एकर चालि रहन हमरा किछु अलग बुझबैया, बुझलियै? काल्हि के कोनो लड़का उड़का से कुछो करत, चक्कर चलायत, तब की हैत? आखिर तोरा मन में की चलै छै? बात कथी मन के बात तोरा नहि, कथी मन के बात छौ से हमरा खोलि कऽ हम बता। तोरा की डायरेक्ट है? बता रहल गाला छियौ। है। भलाई नहि हम कला धारै दिन छै। से प्रेम कथी करै गाला छियै। रे? बौआ, हाँ। की कहियौ, चारू बगल तऽ देखै छी ताना मारबे करै छै। आइ 2 साल भऽ गेलै अरे मेहमान के ताना मारै मरला। छै ने। आ घरमे तोहर बौओ नहि देखऽ चाहै छै, तऽ उएह बात होइत बहु केना होइत देखै चाहै छै बहु? तते होइत रहै छलै तऽ कहली कि जे कनिया ये एते गंजन की करै छै, एगो देखियौ नीक लड़का। तऽ तोहर साउस जे छै से एगो लड़का देखलक हन पुबारी टोल मे। वएह तऽ हमरो फोन एलै एखन। आ तोरो एलो? हमहूँ तें तोरो तऽ लेलियै। हम बात केलियै तोरो साउस से, कहलियै परसुए जे छै, कहलियै दूगो बच्चा छै आ बड़ सुन्दर घर दुआर एना सब सुनू किछु। ने, सुनू ने, देखियौ अहाँके बहिन कहै छियै ने जे कर लियौ बियाह शादी नीकसँ, ओतऽ बढ़िआँ घर दुआर छै, तऽ बहिन कहैया कि हम नहि करब बियाह। हमे नहि करबै बियाह, हम खुल के कहै छी, हम कला दिन से प्यार करै छियै। गै माय, गै माय, करो दिनके। गई तोरा को एको रत्ती जे छै से तोरा प्रति ज्ञान नहि होइ छै एहन बात बजै छी कलाउद्दीन के आँय की बजली गे कलाउद्दीन अहाँ नहि जानै छियै बुढ़बा ओहि टोलमे जे छै तोरा चलते ओहन सुंदर हमर राजकुमार सनक जमाय चलि गेल यही पाप के कर्म के चलते हमरा चलते ने तोरा आर के चक्कर में तू मरलै केना अपना जिंदगी के फैसला लऽ लेलही ओ कलाउद्दीन रे कहे तो कुमारी मुंह में ओहि दांत नहीं दांत चाहिए तू की सोचै दक्षिण बाड़ी टोला के नहि छोड़े छी? हाँ, ओ कम से कम बाबू बाबू ओकर उमरो तऽ देखती रह गे ओ आ, कथी ठीक छै ओकरा छै हमरा इएह नाम हंसबै खातिर हमरा गजन करैया हमरा मारैया हम नीके गप करी नहीं, देखी आइ हम ककरो गप नहि सुनब लड़का देख बुझलियै लड़का देख आ एकरो इज्जत गेल हमरो इज्जत गेल ससुराल में आब की करब बौआ तोरो इज्जत परसुए हम समधिनी के कहलियै जे बारात लऽ तू कऽ पास आ ओतऽ जे बात विचार कर लेलकै से की हेतै दाइ तू बात मान कहै छै जन्मायल हम बाल तऽ बच्चा अहाँ जरूर आ बान्हल कहै छियै। घर केकरो केकरो जे छै मिलै छै बात बड़ विचार हाँ, सब कुछ हमरा छै हम तोरा अहाँ जरूर एना कहै छी सुनू एकरा घरमे के बंद करू आ चलू एकरा लए कऽ नहि तऽ ओतऽसँ लड़काके बजाबू आ बियाह करू जतऽ लगलियै ए, ततऽ घर घर में के बंद करबै आब ले एते फटफट बोलै छी की कए सकै छी बौआ। एक तऽ केतनो सात ताला तर में अगर घर में बंद कर देबै सात फाटक के अंदर लेकिन रहे वाला हेतै तहन ई छौड़ी के मतिए छै अथी बोले से फरिया के पूछी जे की नहीं करतै कल मुही हमर गय मे गे। सुनी अरे सब तेहने नहि छै पहिनो काम बुझलियै तऽ हम हमारा कुछ नहि सुनबै अरे बात सुने ने तू उम्र एना क्या करै छी अरे ई बूढ़ वृद्धा कहत हाँ बात छै रेल हमरा लिए जमान छै बढ़िया छै हमरा से कम उम्र के लड़का छै बढ़िया घर बैठा छै रेल द उ उ रेल द उ वही जगह पर रहते हम मतलब केकरो तू से बुढ़बे से बियाह हाँ हम केकरो से गज्जन से एल नहीं एते गज्जन एतना उम्र गे में माय। बहुत सहलिए हे बोले समार की कहै छै हम बुढ़बे से बियाह करबै हमरा बस के गप नहीं जगह केना तू जिंदगी के फैसला कऽ लेली माय झूठी? सुनू आइ हमरा आरके बात काटैया एकर भलाई सोचलियै लेकिन आइ के बाद अगर ई अपन फैसला अपना करत तऽ हम एकरा कोनो मरद कुछो तऽ हम साथ नहि सही देब कहै आइ दुआरि पर नहि टपै के सही कनिया ई बात हम कहाँ कहै बुझलियै? छी जे अहाँ हाँ। अगर तू ओहि बुढ़वा के नीको साथ छियै रहबी, तऽ ओकर खराबो बुढ़वा के छियै। जिंदगी में तू जेबी तो सर समाज और भाई भौजाई नहिरा सबटा नहि। जिंदगी भर के लेल की छूट जेतौ। बतबू जहिया से श्याम मरि गेल तहिया से बुढ़बे से नहि मटक्का करै रहियै आँय लाज होइ नहि छै चूरू भर पानि मे डूबि हे कऽ मरि जाउ छोड़ो कते समझब की करबी तू बता? हम ओकरे से बियाह करबै अब ले अब बुढ़बा से करतै कुछो से करतै लियो जल्दी बेटी के आगि लागल या कह कर एक बात दियो बियाह कह जब तोरा ओकरे से बियाह करने पहिने बोलते हैं हमरो इज्जत गेले ओकरो इज्जत गेले ससुराल मुंह देखबे लगे हमरा रहलिए हम की जवाब देब हम जाइ एहन छी बेटी के चाप चढ़ा के मारि दै छै सुनू ओकर मुँही के। हम जाइ छी मायके अपन फोन करके मना करै छियै कहबै कि हमर ननद ने छोड़ा लऽ कऽ उधरि गेलै कनिया ई बात नहि कहियो अस्थिर से कहबै लेकिन अस्थिर से अखन के कथी मोबाइल करबै? लकाओ के मोबाइल लकाओ मोबाइल लऽ कऽ से की हेबै? हम जैसे समझी के समझेबै बाद में समझी के लेकिन पहिले ई समस्या अखन खत्म कथी करू भंडा फोड़ कोनो बात नहीं अखन करबै। जे जे समस्या नहि एलै तऽ खत्म ओ करू बात करि लेलकै रुकू विचार ना, करि की करबै लेलकै शांत है, मैं जानते मैं की अहाँ लाउ तऽ मोबाइल माय मोबाइल की करत माय बेटी के संग देत की अहाँके मना करे रहू ने लाउ। की करबै ई भलाई भाई के नहि मान धारै छै मर्यादा देख आइ बुझलियै? बाप चलि गेलो कुछो दुनिया मान से मर्यादा नहि, एगो सबके भाई छौ। देखलियै। सही कहै समाज छौ में दाइ। जियऽ नहि कम देतै से कम- छोरा के कम से कम बाबूजी के इज्जत के ख्याल करी ने कम से कम लोग सोची की कहते की कहते जे बिना बाप के आइ बाप चलि गेलै दुनिया से तकर बेटी आइ दुइयो बाप साल से आखिर बाप तऽ छै ने बाप तऽ मरि गेलै एकर की नाम हँसेतै हमर घरवाला के नाम हँसैले हमर नाम हँसैले टोला मे मुँह देखेबै ने लियौ मोबाइल पकड़ू जकरा के जे करू रास्ता पर चले ने देतै ले गे बोलाओ ठीक अखनो मेन जो ने लोग हमरा कान लाबि कहते बुढ़वा के केकरा बुढ़वा बजेतै? बने। ओहि बुढ़वा के बोलैते अपन बुढ़बा के बजेतै ओहि कलाउद्दीन के ओकरे बियाह करबी बाप रे बाप हम छोड़ दे तू कर कोन जाइत तू कोन जाइत आँय ने ओकरा मुँह ने कान बीच में दोकान हां दांत तात ओकर झड़ि गेल छै झड़ि गेलै तऽ बढ़िए छै ने हेलो। नीके रहत कतऽ छियै अरे एखन कनि हम काज करै छी एक बेर हमर घर पर आबू ने की बात की छी एना हड़बड़ायल किया बजेलहुँ हेँ बात कुछो नहि छै आबू ने एक बेर अहाँ तऽ किछो तऽ कहू घर पर के सब यऽ कोइ नहि छै हमरा तऽ किछु लगैए अथी जगह दोसर तरहक बात अहाँ अगर जनाके नना छै अहाँ घर पर आबू ने अच्छा ठीक छै अबै छी अबै छी हम किछु भेलै हँ की नहि कुछो नहि भेलै अच्छा ठीक छै ठीक छै हम अबै छी अबै छी हम छोड़ि दै छी काज गई हरा शंखनी कुल में दाग लगबे वाली देखिए तो ओकरा की समझाय कहलको गे आबै छै आबै छै आबै छै जहिना आबै छै तहिना एहि दुआरि पर से घर से निकलि जाउ बुझलियै आवा दे आवा दे लेकिन बुझलियै अहे की करै छी किया बजेलियै हमरा कुछो नहि बजेलहुँ की माय जे छै ने दोसर जगह बियाह करै छै हमर हम अहाँ दिए कहि देलहुँ कि हम अहाँसँ लव करै छियै कहि देली कहि देली तऽ ठीके कहि देली बात तऽ छै यौ काका, यौ काका, यौ कते बड़ा हमरा धक्का लगा देलखिन यौ काका, यौ काका, यौ काका, यौ हम नहि जानै छलियै जे एहन एहन छै चकुलक्षणा छथिन, कलमुहा छथिन, कलमुहा छथिन यौ काका, यौ काका, गे दाइ गे दाइ, हो दैबा हो दैबा बज्जर खसि पड़तै सुनू काका। बोलऽ वाली, अहाँके आओर मारै के तऽ मारि लिअ, लाठी चला लिअ, फौसा चला लिअ, लेकिन जतेक अहाँ घिनेबै ओतेक घिनायत, अहूँके सिर पर पड़त। हम कोनो गलती नहि केलियै हेँ। गे माय, से सही कहै छै, ओकर कोन हमरा गलती छै? हमरा प्रेम भऽ गेलै, ठीक छै, आब ओहो ओकरो प्रेम भए गेलै, आब दुनूके जहन मोन मिल गेलै तऽ हम की करितियै? लाजे बजर खसै मोनमे आगि लगै, लुत्ती गरै, पसाही खसै, आँय आओर दुनियामे एना हिनका सुनू नहि तऽ छनि। दोसरा पर जे भड़कै छी, अपन बेटी नीक यऽ कुल हँसौनी ई कुल दाग लगौनी हैं, अपना नीक यऽ? कनिया ई बात तऽ कोनो सहिए जमानका कहै छी। मिललै ने तऽ बुढ़बे से नहि कनिया मटका ई बात तऽ सहिए कहै छी, हम आक्रोशमे आबि कऽ हम कते पहिले बड़ा अपन गारि घर नीक रहतै तब ने दोसर के घर अपने नहि हमर निहारे बेटी लए घर जेबै। छै तऽ हम दोसर के की गारि पढ़िए, दोसर के की शासन करिए? ओ बुढ़बा के की करबै मारि के? ई बुढ़बो बुढ़बो नीक कर्म कर लिए, लाज शरम होइए ने? चाही। हैं? देखियौ, हमरा जे किछु के लेब, हम एक एक गो बात कहब, बुझलियै एके गो ने? एना सुनू तऽ पाँच छओ गो मौगी के जे बियाह करने छी, एक घर भरि घर जे बाल बच्चा ये, लाज शरम भेल कि नहि? हमर केना मौगी करके आदमी एकरा देखियौ, सब हमर 3 गो भाई गेल, 2 गो बिना तलाक भागतै के, ने 3 गो मरि गेल। मुँह केहन यऽ, भागत नहि छुत ना रहा। ऊपर अहिना सबटा मौगी आयत आ भरि मुँह छेड़ कऽ अहिना चलि चलि और जायत। एना सुनू ने, आँय? आँय, कथी छियै दर्जन लगेबै एते बड़का बियाह कर कर कऽ कर कर कऽ गए आँय? एगो आब गप सुनू, सुनही। अपनो उमर ख्याल आइ कऽ 5 6 गो हमे- बहू छलै हाँ, आ सब चैत रहि मुँह हरि कऽ चलि गेलै। हाँ, चैत तऽ रहि सुनू, हम हाथ जोड़ि कऽ कहै छी, बुझलियै मोरा वाली, जतेक घिनायब हम तऽ अपना समाजमे घिनेबे करबै, अहूँके घिनाय, चुपचाप विवाह कऽ दिअ, हम जे छै से दुनू अपन चुपचाप चल जायब। बुढ़वा के मन एना देखी। सुनू, विवाह कर दैया आ ई दुआरि पर टपना नहि चाहिए उ। अच्छा, ठीक छै, बुझलियै? ठीक छै। जाना ताना राखबै, हम सुनै छी। डॉक्टर में जाय कि कीड़ा गाम में में जाय, नहि रही हम। मकोड़ा में जाय। अखनो मानि जो नहि गे। हमरा हेतै तऽ हम गामो से अपन दुकान दौरी सब सबटा लऽ किया? कऽ चलि जायब। हाँ। गाम से चलि जाओ। हँ, ठीक छै, ठीक हमरा छै। मोटरी सटरी बान्हि लेब, एकरा लेबै आ निकलि जाउ, हँ। जे मर्जी करू, लेकिन कनिया। माय जल्दी फैसला करू। की फैसला करबै? जाउ घरमे जे छै से ओ अहाँके बियाह वाला माला आर छै। हम अपन बियाह वाला लेब तऽ अहाँ अपन बियाह वाला नहि देबै तऽ ओ अथी वाला जाने रहियै, ओ गाड़ी आर पर जे चढ़बै वाला अथी वाला से वाला छै राखि पर रखल से माला और डिब्बा में एना जे सुनू सिन्दूर तऽ लगाउ। ई कोन हसनिया के माला दिया के कोन फायदा? पहिले तऽ कुकर्म करलक, ओहिने हाथ पकड़ा दियौ, भेज दियौ। तऽ कम से कम सिन्दूर लाउ। सिन्दूर छोड़ लाबू। दियौ, छोड़ दियौ, माला नहि पहिने। मोन तऽ करै छै। जेहन करनी तेहन भरनी गे। सोचै नहि छलियौ गे कल मुही, तोरा चलते नीको बेटी जे छै से आइ जे छै से जते विधवा मसोमास रहतै सब एनाही कहतै, एहने बड़ गर्मी छै। पूरा कुल के आइ नाम 12 गो हटाउ। सँ नाइन मे टका करैत हेबै। दियौ पहिले बदनाम तऽ हेतै। पहिले तऽ कुल घिना देलक, लियौ सिन्दूर पिन्हवा दियौ आ जल्दी निकालू, अहाँके मोन इच्छा पूरा कर। एना हे आबू, बा। एना आबू। कते बढ़िया जल्दी ओना हमर हमर कने केहन कते एना बढ़िया एना बुढ़वा। बियाह होइ छै? आह, आँय? से तऽ अहाँ सब ने करबै, अहाँ सब बच्चा जे हमरा 5 गो 6 गो 7 गो बियाह केने छै से अहाँके नहि पता यऽ। ई सब हमरा की जे जानतै? कहब से हम करै ई लए सब तैयार की छी। जानतै सिन्दूर के माइन की होइ छै? राखू। की जानतै ई सब? आ जल्दी दियौ। ई सब जल्दी थोड़ी 5 पता मिनट सिन्दूर। अहाँ दियाबू ने, एकरा थोड़ी पता छै सिन्दूर के मायने की होइ छै? घिनौना काम कैलक, आगि लगै, बज्जर खसै, लुत्ती खसै, आइ ठनका गिरे, पत्थल गिरे। आब आब गाड़िए देला से की हेतै? पत्थर की बौआ, गिरल? आब तऽ पत्थर बियाह भऽ बेटी गेलै। गिरलक यऽ। अहाँ तऽ हमरा कमसँ कम करेजा फोन कऽ एहन करू। करे जाके पत्थल भऽ गेलै, आइ भाय बापके मुँह नहि देखले। आब जो जो, अब से ये ला झखै छलै तऽ इएह बुढ़बा से लऽ कऽ रहिए। हँ। भाग हमरा निकलू सामने से, जल्दी दफा।